दे ए भौजी तऽ बुझाया गोलहा पोती है। भौजी थिए I love it. भौजी छल दे ए भौजी थिए भौजी छ आज छोला त I love कलम। भौजी थी भौजी I love बोला त मात लगे यार। ए भौजी थिए के छियै यार? ए हाँ ते हम देव छी। ये दीदी कथी भेल यार यार? बढ़ा आयल यार। कहाँ? देखाय। ये भौजी हाँ। सब ठीक ठीक ने? हम सब ठीके छी। आ ई ठीके छियै। ई कथी है बौआ यार? ए ई तिलमिल है तिलमिल पुक पुक पुक। आ यार ई चिलमिल है। चिलमिल है। तिलमिल तिलमिल कि माय बना देलक है घंटी। मारल हम कि नहीं? तो तिलमिल है तिलमिल पुक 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 पुक। ये देखियो कि हम कथी कहै आके देखियो। ये ये एकर नाम है अलबटा। हाँ देखियो ना ये आए इधर। ये हम नहीं झूठो कहलम हाँ तऽ प्यार तो नहीं छी। तो हे एहन बात नहीं बाजू से कह दै छी। हमर सास जानत छी। माला पुतो देहना मना। देखियो ये गाय मारत पर एकर बुढ़िया जानतै तऽ मारतै एकरा, ई बात नहीं कहियौ। घर वाला बुझा विदेश चल गई ना तो। हाँ विदेश गेल है बोल प्लेन से। नीक लो देखिए। हे ओना नहीं करू कह दै छी। हाँ ए देखै छी दीदी यार केना करे हमर बुढ़िया जान देता बड़ मारत हमरा यार। अलबटा है। अलबटा बड़की भौजी दुखले बुझैया। बुझे तऽ हम कथी करू देखै छियै पेना ए कह दै छी। हमरा पहिना ते नन्ने माला मा देखे ते भथिए थ माला। भटिये से मारै छी क। ए हाँ तो प्यार हे ओना नहीं करू। I love you. देखै छियै पुला में धक लियौ ना फूल। I love you भाभी। तबे I love गोली के। ओना नहीं करू हमरा लए, हाँ जाय दे माँ। कत साल बाटा सब चलि एलै किया नहि गेलियै तऽ ए आय तऽ आइ हम तुए देलियै। कथी तू देलियै? आब हमरा हलक दिसन कि ने तऽ बैल पदा तऽ पदैल ले। मारबो करब हमरा चिन्ह लिअ नहि हमरे नहि मरुआ वाली। जाय ती भौजी आय। जा जा जाओ। तऽ तऽ ध्यान दऽ देबै। माय तऽ हाँ, जा। जाउ। देखियौ केहन केहन बात बजै छलै आ बुढ़िया जे हमर देख लेता पाती पाती दागि देतै। ये अलबटा है। जा, ओते अलबटा है तऽ अलबटा जकाँ रहतै कि ओते नहि? होश नहीं अलबटा है। देखियौ तऽ केना करै छलै यार। कथी करबै चलू घरे। चलू। हाँ। आ घर बुढ़िया जे जे तऽ किया नहि अलबटा कथी करतै। आ यार तऽ गोरहा नहि पथलियै गे यार। दुनू बतियाइ है का बुढ़िया सुनतै तऽ कथी कहतै? हैं ओतऽ तऽ क्षति होतै बुढ़िया से हम कह। ये my my भैया खौकी सब सब साग तोड़ि कऽ लऽ गेल खरिया साग छलै। अयन गाय रे पढ़बै कि कथी? पुतहुआ पर कनि देखबै। कथी देखे पुतहु तऽ गोबर पथे तऽ हम कथी देखबै? गोबर चलू ना देखा दै छी कथी करिया से। कथी करे है गोबर पथे देख छौ भैया खौकी सब ओकरा भाई के खालू सब साग उखाड़ कऽ लऽ गेल ठरिया साग छलियै बाप। अच्छा खाय वाला तऽ खा लेलकै। एते मेहनत से बाप कहने छी आ से भैया खौकी से सब उखाड़ कऽ खा हमरा गेल खाय साग। वाला तऽ आइए आइए खा लेलकै की रे? केहन बात अहाँ बजै छी केना खा लेत नहि देखै छी ताहि पहिले से। पहिले ई चलू तऽ नहि पुतहु हमरे ला। हमरे नाम है भैया खौकी के देखबै तऽ हम घीच कऽ पीच देबै। हाँ हाँ चलू तो कथी भेल यऽ से? चलू तो पहिले पुतहु ला। हमरा टेंशन साग के आ तो पुतोहु के पुतोहु के चलत कथी कहे पुतोहु। चलू तो ना देखा देखा दै छ। भैया खौकी सब सब साग गारि उखाड़ दै कऽ छ। लऽ गेल तोड़ि कऽ लऽ गेल आ तो हमरा झूठे के टेंशन दै छ पुतोहु पुतोहु गोबर पोथे। गोबर पोतिया से देखू ना कथी कहलियै- करिया से। कहलियै सब गोबर पाइसला कनिया बैठल कथी करबा? देखै छियै गोबरे गरना पोतिया। काकी के तकलीफ होइ है। वाह गोबरे पोतिया कि ने? के है हाँ? देखिए ना पहिले के है से। ओना ओना नहि कोना तऽ हमर सास जकाँ माँ ये छोड़ ना बड़ल बट्टा है किया नहीं तो। अरे अलबटा छाड़ा है। देख ना हम भतपेलवा के बेटा अलबटा है। हाँ। ए छोड़ ना रे रे बंगहौ पोता उठ बंगहौ पोता उठ उठ बंगहौ पोता ई बंगहौ पोता रे बंगहौ पोता तोरा सब काम छोड़ के वएह धंधा तोरा अबियौ वएह धंधा अबियौ उठ बंगहौ पोता। हे सुन तेने कथी कहै छथिन? तऽ तोहूँ तेहने में से अच्छा हैं? गोबर पाथै छलियै तऽ चलि एलै गा। हाँ? गोबर पाथै छलियै भागबे नहि करे। बंगहौ पोता मुँह में हम पैना खोसि कऽ मारि देबौ। छोड़ि दियौ ने अलबटा हमरा है। पुतहु के रहतो नंगो चंगो करैत। ई किना हमर पुतहु हाँ। हमरा ई पल था एना एना बोलते हल्ला करे तऽ कहै नहि है। ये भैया खौके छाड़ा के जे मालूम पड़तै जे विदेश है रे बंगो पता चुप रह तो। हम चुप ले विदेश जे है उ छाड़ा ओकरा जे मालूम पड़तै मार मार पिट्ठी तऽ फोड़ देतू। हम कहाँ कह दू केले मजाक है तऽ नहीं हमर मालूम हम भक्ति है भक्ति हम हमला कहना आज मलल हाय कत झूठ बजै छी हम आके कत आँखि मार लिअ त झूठ जे बोले अलबटा हम सब कते अलबटा तू ही से बंगो पता चुप खाना वाली बहुत सब पूछी ये आए हे सुनो एकरा से केला हंसी मजाक करै छ तो ओते। माय हम नहि मजाक कर छी यौ गोरहा पाते चली कि नहि तऽ चलि अबै का भगबै छी तऽ नहि भगै देखियौ ने फूल सब दै छलै I love you कहै छलै। फेरी फेकी देखी हमर थंती कथी तो ओ तऽ फेंक देलक बौआ ये लो के ई, जनमल है किया ना गेलियै भतपेलवा बुढ़वा के ई अलबटहा बेटा। हमरा I love you कहै छलै माय अपने मने। देखत देखत रे बंगो पर आई फूल में आई फूल में कथी जे I love you कथी रे साथी हम तोती कोले ते मालूम है कथी। चलिए भौजी हाथे माथा में बहुत सुंदर लगा हम बोले थी खोपा के है खोपा में लगा दिन देखी खोपा में लगनी रे बंगो पता तो जे लगेबही से ओकरा घर वाला नहीं लगबा वाला। हम कोची कोले चाची गए हमर बात सुनबी तो अपन तोरा से चिकन ओकर घर वाला है विदेश खटे विदेश। जाय ओकरा मार के उ अलबटा उ किया ना गेला कथी करे एकरा बंगो पता ई मारे खाए वाला धंधा। लोग सब जे देखते तऽ कथी कहतै हँ? कथी हमर बात सुनबे तब हमला माल है बुझले कि नहीं ई ढोल पुत हमला कि ना बउआ ये आओ ना। हाँ हाँ तो हम पलियन कोले वाह सुनै छियै कहल कौआ तब की जोलिया तो चाची हम देखी हम कोची कोलिया हाँ। I love you भौजी हाँ हम पजिया में कोले हमरा तो कहबे बंगो पता हमरा के हूं हम अतबा ये बात सुन त कनिया कथी कहै छ ई अलबटा छड़ा तो कथी कहै अहाँके कथी कहै छ सुनै छ कथी कहलियै गैया? मार मार पिट्ठी फोड़बा देबो आइ। देखी देखा का हम अपन दोकत ले है काल कह दै छी हे मजाक कर छी तखन तऽ कहै कह देखियौ तऽ तो से कहलही उ दिन ना पे तमा वाली भौजी हाँ ऐसा वाले हां कहलकै I love you भौजी प्रेम करै छी। गए भैया कहू के मार मार पिट्ठी फोड़ देतौ छड़ा के हे कनिया अच्छा या ये मिर्गी चलि एलै बंगो पता के मिर्गी कतो अब मरो ना केला ने मर जाई मरकट है हे हैं मरकट है ई। छोड़ि दियौ ने अलबटा ई सौंसे का हर हर ने रहई बंगो पता सौंसे का रहई हर हर ने हैं तोहर केहन मन हो जे दुबल बटे पर जाके। उठू बाबा उठू हंसी मजाक कर हंसी मजाक कर जाइए अलबटे पर। अरे बौआ ये ए छोड़ी में के चिलमिल कता गेल पुलिया पुलिया में बंगो पता मार ले ना मार ना अलबट हा कहे के ले मार भी छोड़ि दियौ ना मार गए गए भैया को तो भगवे कि भगवे तो तोरो हम देह बोला पीछे तक छोड़ पर दे में मार के भैया को के रे राम हंसा के धर दे। भैया तो हम बोलबे हमर भैया को की कहे के पुलिया भैया तो बोलबे हजो तो रे बंगो पता तो जो जो बचा घंटी लेने जा बाबा यौ भैया के मैं धोती लगा लेने जा मैं धोती या हम केला लगा दू तऽ भैया के बजा के ला हम भैया के बोले भैया हमरा ई खाना वाली मलबा वाली ने लाल काकी के पुत्र शिमला मारना भैया ओ भैया अरे कट गेलो लाल काकी नहीं हाँ तुम्हारे पुत्र हमला फोन चालू देना अपना सीढ़ी पर चढ़ल था चलू ना पाठा बैठी चल दा के मारल को हमला देखो ना मुंह का फोड़ देला था वाली रे। आ कोटी कल हमरा से प्रेम करছি हाय डब्ल्यू कॉल टेल हमरा ये रे मुंह के साफ हमरा पीरी देला बहुत मारल को चल ता आइ ओकरा चल जल्दी चल जल्दी ए जल्दी होटल में दे इहो नहीं चल को तोरा अलबटा समझे हो हमला बता तू तब ना बोला हम बात तो देखी अच्छा तू चल जल्दी चल चल आराम से चल गिर पड़ चल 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 के मारल को तो ई तो नहीं सब ये तो साथ दिन यहाँ नहीं होगा कथी करे गेल छली समझ को बोलन न चले तो दे लिया हम बोले ना छला हम बात तो देली कि ना डाला तुमको हमला भैया को भी आयल छड़ा के फोन करो छोटा का माता के कहै छियै। छड़ा के फोन करो। किया गेल बच्चा आइ कहि अपने ये सब तीन तो तोरा तो लाल का छियै। देख देख तो एगो पता फेर चलि एली है। देखै छ, देखै छ। हां, एकरा ही मारलियै। ए बौआ, अहीं के भाई है? हमरा भाई हल ई बता। बंगहो पोता, ई ए बंगहो ना गाड़ पोता। करियो। हां, एना नहि गाड़ करियो। केना नहीं गाड़ पड़ी यानी कथी शिक्षा केलक? बंगहो पोता के कथी केकरो केलक? केकरो बेटी पुतोह के आंखि मारे के कहल बलू अहीं के फूल पुतोह देखबऽ बोले के। छलै। तो तो ना पता न तो हम अपने मन आए तो मारबे। कहे बलू हम कना के बोले ने चली हल्ला त करै छलै। ए, भैया को भी तो चुप बे के, चुप बे के तो भैया को। टामा वाली बोली तो ये हम कोई कोई जानल के जे लड़का की वहन है हैं? के हल्ला करै छलै ये? ये ई तऽ नाक कटा देलकै। कहै छौ छड़ा के फोन करो ना कने लाल मोहन के। विदेश। हां। बुढ़िया के तो भाई केला मारलियै? ई गलती तो ये बौआ, तोरा देलक। हमरा पुतोह पर आंखि मारे तो मारबी नहीं? अहाँके पुतोह छत पर से हल्ला करत, आँखि नहि मारत तऽ कथी करत? हैं? है हम कखने आके छत पर से बोले लिखा त हमर भाई छत कहै पर है। से हल्ला कल होगा। नहीं, हमने हल्ला के लिए कहला एकरा हम देखियो हल्ला देखियो करबा। देखियो, अहीं पूछियो, हमरा दो अहीं पूछियो। हमर भाई कहै है। अलबटा झूठ हो जा। अलबटा है तो मतलब झूठ बोलते। ता झूठ नहीं बजा ता। नहीं, झूठ नहीं बोले है। अलबटा पर के विश्वास ओकरा कर? खून दवाई करा के ले लिए। दवाई खून करा के ले अहाँ भाई, लिए। अहाँ हमरे भाई के इज्जत बुआ पर लागल छल। बाजऽ के आम तऽ बज जाइए मिल गेल बाटा है, बुझलियै? गलबल बात बदलिए। से तऽ नहि बजै है कहियो। देख देखियौ, जे सुनू कहै से कहै। सुनू ना, हम झूठ कहै छी? अहाँ भाई के हाथ में फूल अखन तो है हैं? ई फूल हम- दे- हम भैया, हम हे बंगो पोता, ई फूल सुनू ना, सुनू ना, उ कहल के वाले फूल तोड़ के दिएला। के? हम कना कत झूठ बजै छी? ये भैया को भी तो चुप ना। हम भाई कहै छलै। तो यारो ना कटाबे सब करबे। ना भैया, हमर बात हम तोरा देखियौ, हम पुतोह के समझा ले, बुझलियै? अहूँ अलबठा भाई के समझा तो लियै। समझा ले। बुझलियै? हमर हम भैया तऽ एकरा के समझा लेबै। हाँ, समझा ले, जाओ। तू बना हमर भैया के के लगे बुढ़िया माने। जाओ बौआ, जाओ। देखै छियै, देखै छियै, हे, जाओ अलबटा है की अहूँ करबै? केला मारि देलियै। हम नहि कनिके मारलियै, हम बेसी नहि मारलियै। बहुते मारलक। नहि, हम बेसी मारलियै। अच्छा, ठीक है, तऽ आज जरा से नहि मारबै। नहि, पुतोह के समझा ले। नहीं, ये हम समझा हमरा गलत समझते कि अपना भाई के समझा? चुप ना तो। चलू ना, चलू ना घरे। भैया खूब यारो। कथी ला करै छी बाय? हाँ। चलू ना घरे। हमरा भाई के केला जाओ भाई भाई जाओ कर। जाओ। हम जाइ छी, हम जाइ छी। चल घरे, चल चलू कने, चलू भैया। खौ की नाम हंसा देलक। हट ना कनी, कनी हट ना। नहि मार।